हम डूबि रहल छी। हमर हाइट 5 फीट 10 इंची है, ताहिके बावजूद हम डूबि रहल छियै। तऽ छोट सन आदमी होते तऽ ओकर की हेतै? आ ओ पड़ैक गेल है रातिमे, फेन औते। देख रहल छियै, पूरा हमरा बराबर में चलि अबै धान, तते नमहर। अखन भैंसी के छोड़ने छलियै, देखियौ भैंसी की गेलकै। नमस्कार, प्रणाम, की हाल चाल? तऽ अहाँ सबके स्वागत है आइ के ब्लॉग में। और अभी 4 बज रहल छै, शाम के 4 बाजि रहल छै। तऽ जा रहल छी खेत के तरफ। तऽ आइ चलू अहाँ सबके अपन खेत घुमबै छी, तऽ बनल रहै ब्लॉग में। बाकी ब्लॉग जे भी देख रहल छी, लाइक कऽ देबै। अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज फॉलो कऽ देबै। अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। तऽ हमर दरवाजा के सामने जस्ट छै बांध, तऽ अभी हम बांध पर चढ़बै और चलै छी खेत के तरफ। चलू, अहाँ सबके पहिल खेत जतऽ पहुँचबै ओहिठाम मिलै छी। पहिले एहि खेतमे पहुँचलियै और एहिमे छै धान। और देख रहल छियै, धान लगभग पके वाला भऽ गेल है और बहुत जगह सुअर है धांगियो देने। और एहिमे एहिसँ पहिले पूरा ई सब छलै केला बगान। देख रहल छियै, अभियो कुछ कुछ केला एहिमे लगले है। तऽ एकरा एहिबेर उपटा कऽ धान रोपलियै और बहुते दिनसँ एहिमे धान नहि भेल छलै, ताहिके वजहसँ देख रहल छियै अच्छा खासा बीट है धानके। लेकिन आब अगाड़ी जेना होइ। और एक हाथ देख रहल छियै, दोसर कोइके खेत छै जाहिमे वृक्षारोपण भेल छै। और एम्हरो देख रहल छियै, राहड़ि सबके गाछ सब छै। बाकी देख रहल छियै, धान है, सुगर धांगि धांगि देने। इहो सबमे धानके अच्छा खासा शीश है। बाकी आब शाम होय वाला है, तऽ देखै छियै कतऽ कतऽ जाइ छियै, कोन कोन खेत। एहि सबमे देख रहल छियै, धान कटा चुकल और अखन हमर धान हरियरे है। और एहि सबमे तऽ फुटलो है, नीचा धार मे अखन फुटिए रहल है बहुत मे। तऽ चलू, मिलै छी ओहि सब खेत मे, जाइ छियै कतऽ कतऽ। बाकी देख रहल छियै, धार के पानि मे बाढ़ि आयल छलै, तऽ एहि सबमे पानि हेबे है। बाकी एगो खेत हमर ओहि जगह पर है जाहिमे वृक्षारोपण भेल है। और इहो सबमे देख रहल छियै, पूरा मे धान है, धीरे धीरे सब पाकल जाय, आब कटेतै। और एम्हर छै कमला नदी के किनार, तऽ जा रहल छी उम्हरे अखन। और एहिके बाद देख रहल छियै, सामने छै कमला के किन्हेरी और एहि साइड में छै टोल सब। लगभग 300 मीटर के दूरी पर घर सब है। और ई छै अपन खेत एगो और एही में पूरा अपन पुरना घरारी है। एतऽ से लऽ कऽ लमसम ही 5-6 बीघा के प्लॉट है। ई देख रहल छियै, पूरा अपने। और सामने छै कमला नदी। अखनियो कुछ कुछ पानी बाढ़ि के वजह से हेबे। और देख रहल छियै, एहिमे पानी अखनियो छेबे छै। और एगो अपन खेती छै और इहो साइड अपने खेत छै, लेकिन एहिमे बहुत ज्यादा पानी छलै, ताहिके वजह से धान नहि रोपेलै। और बाकी एहि सबमे देख रहल छियै, धान पूरा रोपल है। और चलै छी ओहि पार, ताहिके बाद देखबै छी अगाड़ी कि अखन एहि साइड बाटे जेबै ओहि कात। आ ई देख रहल छियै, अपन हल्दी के खेत छै और ई हल्दी छै। और एम्हर देख रहल छियै, ई केला, जाहिमे कुछ कुछ ई सब्जी वाला केला छै। और एहिमे छलै धान के बिया पूरा में बाग, जे उखाड़ि कऽ रोपल गेल है। एहि सबमे एहि कात देख रहल छियै, नहि रोपायल एखन। बाकी एतऽ पानी बहुत ज्यादा छलै, सामने देख रहल छियै, पानी ज्यादा छलै, ताहि दुआरे जा रहल छी एहि साइड बाटे अगाड़ी से घुमि कऽ। देख लियौ केला, ई सब सब्जी वाला केला है पूरा। और ई सब सब अपने खेत है, लेकिन एहि खेत के कोनो कीमत नहि, एहि दुआरे कि पूरा जस्ट ई नदी के किनारे और ऊपर में बहुत ज्यादा रेट, तऽ 20 से 25 हजार रुपया, ओहो बहुत भऽ गेलै। देख रहल छियै, पूरा नदी है और ई ऊपर में खेत। चलू, अगाड़ी मिलै छी। बाकी एकरा एहि गाछ के कहल जाइ है पिट्ठो और ई छै शीशो। ओका देख रहल छियै, ई सब छै नर्सरी। और ई अपने टोटल जमीन है, जाहिमे ई जंगल झाड़ लागल है। नदी में कटि चुकल है, ताहि दुआरे ई स्थिति है। बाकी बाढ़ि में आयल छलियै एहि सबमे, एहि सबमे पूरा बाढ़ि के पानि चढ़ल छलै। देख रहल छियै, ओ खेत अपने छै जोतै के लेल। एहिमे घास चरैके लेल भैँसीके छोड़ने छलियै। देखियौ भैँसी की केलकै, केलाके धजिया उड़ा देलकै। बाकी एगो बीट एम्हरो है केलाके, और ओहि साइडमे ओतऽ लुच्चीके गाछ छलै, जे गाछ कटेलै तऽ टूटि गेलै, तैयो फेर ओहिमे निकलल है। और एगो लुच्ची गाछ इएह है जाहिपर लत्ती फत्ती चढ़ल है, और ई छै लाठीवला बाँस। आब अपन भैंसके लऽ एलियै एहि कात, और ई देख रहल छियै इहो खेतमे पूरा जंगल बाढ़ि एलै और ताहिके बाद वर्षा भेलै, ओहिके वजहसँ पूरा देख रहल छियै जंगल। और एहिया अपन ऊख यानी गन्ना रोपल छै, और ई छै आमके गाछ, कलकतिया, कटहल के गाछ, और ओहि जंगलमे छै नेबूके गाछ। बाकी सब आम गाछ सब छै। बाकी अहाँ सब पेड़ पौधाके ओते अहमियत नहि दै हेबै, लेकिन हमरा सबके देखियौ घर छै और ओहिके चारू तरफ गाछके कमी नहि है, लगभग 5-6 हजार से ऊपर गाछ है। और ई देखियौ बाँसके बीट, शायदे एतेक नमहर बाँसके बीट कतहु हेतै, कैला एहिमे लगभग 6-7 साल से बाँस नहि कटेलै। और देखियौ इहो कात सब कते गाछ रोपल छै। आब चलै छी धारमे धान खेत तरफ। देख रहल छियै घर सब है, लेकिन चारू तरफ गाछके एतऽ कमी नहि। पहिले ई सब खेत सब छलै खाली, लेकिन आब पूरा में गाछ लागि चुकल है। और ई रोड के ओहो साइड अपने खेत है, इहो सब में देख रहल छियै गाछ, कथी के गाछ है से नहीं मतलब है, लेकिन गाछ है। और एहि साइड में छै कमला नदी, और ई सब पूरा अपने खेत है। और ई देख रहल छियै कमला नदी, जस्ट ई नदी और ई एम्हर खेत, ताहि लऽ कऽ एहि जमीन सबके कोइ वैल्यू नहि। बाकी ओहिठाम बेसी पानि छलै ताहि दुआरे नहि टपलियै। और एहि साइड देख रहल छी पानि पूरा सूखि चुकल है, ताहि दुआरे एहि बाटे एलियै। आब जाइ छी धान खेतमे घूमै लए, देखै छियै धानके की कंडीशन है। बाकी देख रहल छियै इहो खेत है अपने, लेकिन घर लेबै वाली सब पूरा माटि खुनि कऽ लऽ गेलै। नहि एलियै एहि बीचमे तऽ ई पूरा उखाड़ि कऽ लऽ गेलै माटि। ई पानिमे टपि रहल छी, पूरा देख रहल छै कदवा वाला थाल। और पानि नहि छलै तऽ इएह धान सब पिल पिल करै छलै। अभी देखियौ धानके स्थिति एकदम जोर केने। और एहि कातके सबके धान एकदम लगभग 4 फीट से कम के नहीं, 3 फीट, 3.5 फीट, 4 फीट के अभाव में चलि आयल है। लेकिन फेर ओहि साइड जाइ छियै तऽ धान ओनी पानि नहि लागल है, तऽ पूरा धान एकदम पिल पिल करे, 1.5 से 2 फीट से ज्यादा नहि। तऽ ई धान सब फुटलो नहि छै, और लगभग हमर 5 फीट 10 इंच हाइट है, और हमरा बराबरी चलि अबै है धान सब। अखन फूटैके बाकिए है, फूटतै तब कतऽ जेतै बुझिते छियै। बाकी देख रहल छियै कते नमहर नमहर है सबमे। आ नहि आयल छलै बाढ़ि तऽ ई पूरा धान एकदम शायद हेबो करतै कि नहि होइतै, कोनो ठर ठेकान नहि। बहुते धान तऽ देख रहल छियै सबमे गिर गेल है। देख रहल छियै पूरा हमरा बराबरमे चलि अबै धान, तते नमहर। अखन ई फुटलो नहि, फुटतै तब कते नमहर हेतै। और एहि सबमे धानो और लारो बहुत बढ़िआँ हेतै एहि बेर। बाकी हमसब तऽ कहै छलियै धान नहिए हेतै, कैलाकि बाढ़ि एते जोरदार एलै ने लास्टमे पूरा डूबि गेल छलै। अगर और कनियो पानि बढ़तै तऽ सबके घरमे से जैतै और ई धान सब सबटा बर्बाद भऽ जैतै। ई एक तरह से हमरा सबके लेल जुआ है, या भइए गेल या पूरा बर्बादे भऽ गेल। तते नमहर नमहर धान है कि रस्तो भूतला गेलियै केम्हर जाइके। बाकी एहि सबमे देख रहल छियै धान सब सुति सुति रहल है, पूरा हम डूबि रहल छियै। हमर हाइट 5 फीट 10 इंच है, ताहिके बावजूद हम डूबि रहल छियै। तऽ छोट सन आदमी होतै तऽ ओकर की हेतै। आइरे भूतला गेलियै यौ। की बताउ, धान एते नमहर है कि रस्ते भूतला गेलियै कि कोन दने जाइके। अब खोजै छी रास्ता, ताहिके बाद अपना खेतमे चलै छी। रास्ता नहि मिललै तऽ बीच धाने धाने जा रहल छै। देख रहल छियै पूरा हमरा बराबर धान भऽ रहल है। बहुत दिनके बाद शायद एते नम्हर नम्हर हमरा सबके धान भेलै, नहि तऽ लगभग 3 फीट तकमे सिमटि जाइ छलै। एहि सबमे धान पूरा गिर पड़ल है। और आब जाकऽ आरि मिलल। बाकी अपन धानके कंडीशन खराबे है, देख रहल छियै पानि लगले है। धानमे। आओर ओहन ओते बढ़िआँ बीटो नहि, बाकी करा लगलै। आओर इहो कात वएह स्थिति है। लगभग 3 फीट के एभव में चलि आयल है धान। ओहिसँ ज्यादा आब नहि बुझाइए बढ़तै, कैला फूटे वाला कंडीशन में चलि आयल है। आओर ई अपन धान छै। एहि धानके स्थिति एहि दुआरे एना भऽ गेलै कि हमसब बहुत पहिले रोपि देलियै, एहिमे दोबारा रोपलियै। एक बेर गलि गेलै, ताहिके बावजूद दोबारा रोपलियै, ताहिके वजहसँ ई हाल भऽ गेलै। कोनो एके रङ्गके नहि है, तैयो फिलहाल भऽ जेतै। धान नहि ओते खराब है, नहि ओते बढ़िएँ है, मीडियम है। बाकी सूर्यास्तो होइवला है। आओर खेतमे चलै छी। आओर इहो खेत अपने छै। बाकी ई धान और एहि कात के धान दुनू एके है, लेकिन दुनू के देखियो ई छोट छोट है और एहि कात पूरा लगभग 4-5 फीट के धान भऽ गेल। और इहो खेत अपन है, इहो में ओनाही है। लगभग हमर सब खेत के धान ओनाही है। इहो में दोबारा रोपऽ पड़त है ताहिके वजह से। बाकी बाढ़ि में देखै छियै गिरले से सबटा अखन तक पानि हेबे है धान में। चलू और खेत में चलै छी। में रोपल है बासमती, लेकिन बहुते है कि जियारो फेट देने। देख रहल छियै बहुत फूटि गेल है, जियार है ई, जियार के फेंट देने। और ई बासमती के शीश है। धान फूटि जेतै तब धीरे धीरे पूरा गिर पड़तै, कटे में बहुत दिक्कत हुए बासमती के। बाकी चाउर खाइमे तऽ बहुत मजा आबै। देख रहल छियै पूरा फूटि गेल है, ई छै बासमती। और एहि साइड में जियार रोपल है, तऽ जियार के देखियौ लारो और गाछो बहुत नमहर नमहर है। बाकी अपनो धान कोनो खराब नहीं है, ठीक ठाक है। और खेत में चले छै की कंडीशन है। हमर सब खेत के धान एके रंग है, मतलब सब देख रहल छियै एक्का दुक्का, ओहन मोन लायक बिटगर धान नहीं है, सबटा सुति सुति गेल है। हम पहिने रोपि देलियै, ताहि दुआरे ई हाल भऽ गेल। आ नहि रोपितियै तबो जाइ छी, रोपि दै छियै तैयो जाइ छी। ओहि टाइममे बाढ़िए नहि अबै, बाढ़िए नहि अबै तऽ रोपि देलियै। ताहिके बाद बाढ़ि एलै तऽ पूरा तोपा गेलै, गिर पड़लै गाछ, ताहि दुआरे ई देख रहल छियै पूरा सुति सुति रहल है, ओते तऽ एहिमे गलि गेल है। आओर इहो सबमे दोबारा रोपल गेल है। इहो खेतमे रोपल छलै, देख रहल छियै धान पूरा गलि चुकल है। इहोमे दोबारा रोपेलै, लेकिन अखनियो एहिमे पानि हेबे, आब एहिमे धान हेबो नहि हेतै। आ एहि टाइममे आओर बेर सूखि गेल रहै छलै तऽ एहिमे मौसरी खेसारी जे बाग करैके रहै छलै बाग भऽ जाइ छलै, लेकिन एहिबेर पानिए है पूरा। गहूमो हेतै कि नहि हेतै शायदे। आओर एहि सबमे धान नहि रोपेलै तऽ देख रहल छियै पूरा पानिए देखा रहल है। बाकी एगो ई खेत है जाहिमे हमरा मोन लायक धान है, और ई छै जियार, ताहिके वजह से बुझाइ है एहिमे कुछ, एहिमे एक रंग धान है। केला ई पूरा एके बेर रोपायल है, ताहि दुआरे एहिमे ठीक ठाक पूरा एक रंग है। और इहो देख रहल छियै फूटि रहल है। बाकी एहि खेत सबमे देख रहल छी दोसर कोई के है, लेकिन पानि लगले धान रोपल है, लेकिन गलि चुकल है। तो लास्ट में पानि एलै ने, तते पानि एलै कि पूरा लऽ दऽ कऽ डूबि गेलै। इहो धान अपने है, लेकिन देख लियौ जस्ट एहि कात अखन नहि फूटल है, पाकि गेलै। ई धान रहितै बहुत बढ़िआँ भेल, लेकिन भेलै कि जखन फूटैके टाइम एलै तऽ बाढ़ि चलि गेलै। देख रहल छियै फूटलमे बाढ़ि आयल, माटि लगलै और ई बेतुकी बाढ़ि एलै, ताहिके वजहसँ धानके पूरा लऽ कऽ बैठ गेलै। और ई शायद सोनम छलै, देख रहल छियै सोनम है, लेकिन ई धान तबो ठीक ठाक शीश है, लेकिन आधा खखरा आधा धान, मतलब 100 में 20% धान है, 80% खखरा भऽ चुकल है। लेकिन सबसे हैरानी करे सुग्गर, सुग्गर उधेसनाइ चालू कऽ देने। उम्हरका खेत पड़ते रहि गेल है, नहि रोपेले तऽ ओनाहिए देख रहल छी रहि गेल है। एहिए से एम्हर पानि लगे है और एम्हर पानि नहि लगे है, तऽ एम्हरके धान देखियौ। और ई सोनम है खुद अपन घर वाला, तऽ ई देखियौ अखन फुटिए रहल है। बाकी जीरोह कहे है, जीरा जकाँ एकदम गाछ है, से सबसे ज्यादा जान मारलकै धान के। एहन जगह है ने कि पानि बेसी लागि गेलै तैयो दिक्कत, नहि लगलै तैयो दिक्कत। देख रहल छी धान सब फुटबो नहि केलै। और एहि खेत सबमे नहि रोपेलै तऽ ओनाहिए परती प्रांत है। अब गहूँम बाग हेतै या मौसरी बाग हेतै। एहि सबमे धान नहि रोपेलै तऽ देख रहल छी अखन कुर्थी बाग भेल है पूरा में कुर्थी बाग है। ई सब ऊँचगर है पूरा और एहि जगह पर पानि लगबे नहि करे। वर्षा होइ छलै ताहि सबमे धान रोपि लै छलै, लेकिन एहि बेर वर्षा बहुत कम भेलैए, ताहिके वजहसँ धान नहि रोपेलै। और एम्हर देख रहल छियै सूरजो पूरा डूबैवला भऽ गेल है। देख रहल छियै बाढ़िमे एकरो धान पकड़ा गेलै तऽ एकरो के वएह स्थिति है। जतऽ जतऽ बादमे फुटलै ओहिके धान सही है, आ जे बाढ़ि टाइममे फूटल रहै ओ धान अखनियो माटि मैले है, ओहिमे पूरामे खखरे। देख रहल छियै आब छोपि रहल है, एहिमे सुग्गर पूरा उधेस मचौने देख रहल छियै, धांगि रहल है सुग्गर पूरा, ताहिके वजहसँ आब छोपि रहल है। ओम्हर ऊपरे ऊपरे छोपै छियै। कोनमे आ ई बाढ़ि में पकड़ा गेल ताहि दुआरे देखै छियै माटि में अथी भऽ गेलै, फूटि गेल छलै। पकड़ा गेलै ताहिसँ। हमर ई शायद बासमती है, ताहि दुआरे नहि फूटलै। धान सब रहितै सारा से होइए, देखो सबटा घोर गदरा खा गेलै, तऽ की करबै? घोर गधो अबै है। घोर गदरा सुग्गर। अभी घोर गधा कहाँ है? खाली सुग्गर है। हँ। देखियौ सुग्गर की केलकै धान के, की हेतै एकरा सबके, पूरा राय सोहराय कऽ देने। आ कनियो पके है कि बस इएह स्थिति। तोरा कहले छड़का छोपि देलियै रे, बैठ कऽ नीचे कट रहे। आ ओ पड़ैक गेल है रातिमे, फेन औतै। फेर औतै रातिमे जेकर। देख रहल छै पूरा सुग्गर धांगि देलकै एकर धान के, ताहिके वजह से ई ऊपरे ऊपरे छोपि रहल है, पूरा छोपि रहल है। बाकी हमर एक आध बासमती छलै, लेकिन इहोमे देख रहल छियै जीरो के वजह से धान ओते विकसित नहि केलकै। बाकी एगो खेत ई छै और इहो खेत के धान सेम ओनाही, सब खेत के धान के स्थिति सेम ओनाहिए भऽ गेल है। तब और विशेष की देखाओ एहि ब्लॉग में, पूरा देख रहल छियै धार घुमा देली और शाम से होयवला है और एतऽ पानि छलै कम तऽ पार हुअ लगली और जा रहल छी आब ऊपर। बाकी ओहि साइडमे जते भी धान छलै उम्हर के ठीक है और एम्हरका एकदम स्थिति खराब है। तभी धार से ऊपर चलि एलियै, आब जा रहल छी फेर पुरना घरारी के तरफ। तऽ मिलै छी काल्हिके ब्लॉगमे। बाकी ब्लॉग जे भी पूरा देखलियै शेयर कऽ देबै, अगर चैनलके सब्सक्राइब नहि केने छियै तऽ चैनल सब्सक्राइब कऽ देबै। तऽ मिलै छी फेरसँ नेक्स्ट ब्लॉग।